नमस्कार, मैथिली कथा माला सँ हम कविता झा सबके स्वागत करै छी और ओझका एहि वीडियो में हम अहाँ सबके बताबऽ जा रहल छी जे एहि साल यानी 2022 में शारदीय नवरात्रि कहिया छियै। मुदा एखन तक अगर अहाँ सब हमरा चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ हँ तऽ सब्सक्राइब कऽ लिअ, कियाकि तऽ हमरा चैनल पर अहाँके नाना प्रकारके मैथिली कथाके साथ साथ सब पाबनि तिहारके समय पूर्व जानकारी भेट जायत। और ई वीडियो पूरा देखब और अगर वीडियो कनियो पसन्द लागय तऽ वीडियोके लाइक जरूर करब। एहि साल यानी 2022 में शारदीय नवरात्रि 26 सितंबर दिन सोमवार के शुरू हेतै। एहि साल शुक्ल व ब्रह्म योग के अद्भुत संयोग के साथ नवरात्रि शुरू भऽ रहल छै, जाहिमे कि 9 दिन माँ के अलग अलग रूप के पूजा हेतै। और एहि बेर कोनो दिन 2टा नहि पड़ि रहल छै, कए बेर तिथि एक दोसर के ऊपर रहि जाइ छै, कोनो एक दिन 2 तिथि रहै छै, तऽ एहि बेर एना किछु नहि छै। 1 सँ लए कऽ 10 तक लगातार दिन छै, जाहिमे कि 26 के कलश स्थापन छियै और 5 अक्टूबर के विजयदशमी छियै। बेलनौती छियै 1 अक्टूबर के, निशा पूजा छियै 2 अक्टूबर के साँझमे और महाअष्टमी के व्रत हेतै 3 अक्टूबर के और महानवमी के व्रत हेतै 4 अक्टूबर के। तऽ एहि अनुसार एहि बेर पहिल दिन पहिल पूजा और एनाही कऽ कऽ दोसर दिन दोसर पूजा करैत करैत और 10 दिनमे पूजा समाप्त छै, जाहिमे सब दिन अलग अलग देवीके पूजा हेतनि। एहि बेर कोनो दिन 2 पूजा नहि छै, तऽ 26 सितम्बर के आरम्भ हेतै शारदीय नवरात्रि और 5 अक्टूबर के विजयदशमी छियै, जाहि दिन दुर्गा पूजा के समाप्ति हेतै। हम आशा करै छी ई वीडियो अहाँ सबके लेल यूजफुल रहल हैत। तऽ एहने आओर वीडियोके लेल जुड़ल रहू हमरा साथ। तऽ मिलै छी अगला वीडियोमे, तामे तक जय मिथिला जय मैथिली।